छियै। आब बोलो, आब बोलो। कखन से हम प्याज छिल के बैसल छियै, बाबूजी हमर अखन तक नहि एलखुन। पता नहीं हम कखनी बनेबै, कखनी हमर लड़की माय आ मौसा खेतै, कखन मांस लऽ के एतै बाबूजी से नहि जाने। हैया हैया मांस ले कते लिअ। लेट लगा देलहन तू आय। ये भीड़ छलै बुझलही खस्सी के दोकान पर, खिच्चा खस्सी के कटबेलियन सामने में। आय। हाँ। बाप रे। पनिया जकाँ झलगर नहीं तो बना। अच्छा हम बना ले छी, जा तू जा, माय कखन कखन से अकेले मौसा माय के साथे, जा तू। सारू भाई के जे कंप्लेन नहीं होय के चाही, सुंदर मांस रहते बनल तब ना कहते कि हाँ बाबू तू अहाँ ओकर के चिंता नहीं बचिया कर, बढ़िया बनेलक हन। तू ओकर चिंता नहीं कर, तू जा माय जा, हम बना ले छी, जा तू। ठीक। ठीक है जा। जाइ छी हम सारुए लग बैठे ला। कखनी से होते बेचारा बैसल आय बोरो होइत होते। हाँ सारू भाई छियो जा, आई घर में कहाँ कोई है का? आय दाई या दाई। हाँ बाबू। ये ये सारू कहाँ है का हमार घर में? सारू आय? कहाँ है? घर में छले त माया मौसा। रे अखने हम गेलिए हैं त चौकी पूरा खाली है का। बाबू तू केहन बात करे छह, तू ठीक से देखला कि ने? हाँ गे आगे हम अनेरा बनरा छी गे। आय अखने देख के एलिए हन चौकी पर कोई नहीं, न तोर न नवकी में हो न तोर मौसा हो। देख तू गेल हम मौसा आवेला आ हम माय के मौसा के बैठा देलिए, चल गेल हम लहसुन प्याज छिलैला। त देखी ना, देखी ना कहाँ गेल सारो मौसा। My J my के my, my सही में नहीं है। आ सर सही में कहाँ नहीं my, न मौसा है न my, कत गेल दुनू कोई? जैसे तोरा यहाँ दुआरे घर में छोड़ के गेलियो। हाँ, बाबू हम तो माय के मौसा के बैठा देलिए आ लहसुन प्याज छिलै चले बुझियौ। हम कथि करिए? ई नवकी दुल्हन आय आ हमर सारू नहीं जानि कतऽ गेलै कतऽ नहीं से नहीं जानि। हे सारू वो त कत साइड में निकास बारी कहीं गली में गेल होतै। तू जा, हम टेले बात करे छ। यौ सारू भैया। हौ नहीं कत होतै my. नहीं बजै है। रुक। बाहर में देखो ना कनी, देखो ना बाहर में। पूरा दरवाजा देखै छियौ का। आय कहाँ चल गेलै हमर सारू से नहीं जाय। यौ सारू मौसा। छियै। ये my, वो कहाँ कतौ देखाय है? ये ए चुलबा छा। हाँ काका। ए कहलियौ की जे तू कहलियौ की कहब तू, ई कोन भेष में छ? दुल्हा के भेष में? रे दुल्हा छियै तब ना दुल्हिन के खोजि रहलियै हन। आय एगो दुल्हिन के देखली हन, नवकी दुल्हिन के। दुल्हिन के? हाँ। हाँ, हमर my है और छोटे छोटे अतबटा के हमर मौसा हाँ, है। हाँ, हाँ। दुल्हिन के हम चौक पर देखलियै अच्छा। चौक पर चौक देख- पर? चौक पर जखनी चाय पिए छलियै हन हाँ। तखनी देखलियै छल टेम्पू में एगो 1 फुट 1.5 फुट के छौरा अतबटा छलै। के हमर हाँ। मौसा है वो। छौरा ने हमर सारू भेलै। अच्छा, अच्छा, सार- चुनापुर के चुना लाल। ओहो सर, अच्छा, अच्छा, काका गलती भऽ गेल। तऽ वएह हम देखलियै जे 1.5 फुट के, अच्छा, बोला जाइ छै। भऽ जेतै। टेम्पू पर चढ़ा के आ कतऽ दिन जाइ छल। ये my गे। आ संग में एगो बेगो बाप छल। रे बाप, बेग? बेगो? हाँ, अटैची कहै छ। बुझा गेल, बुझा गेल। ई हमर सारू जे हमरा बहू के लऽ कऽ भागि गेल। बहू के लऽ के भागि गेल? अरे चूल्हा रे। बियाह केना केलक फेरो? रे दूती बहू कऽ के लायल छलियै। आँय तोरा तऽ पते हौ कि पहिलुकी बहू हमर मरि गेलै कोरोना के बीमारी से। आ कते दिन के बाद जे मन भेलै कि द्वितीय लड़की के कऽ के देखै बाबू, छियै का। बाबू तू ताकि चला चला आ से लोग हमरा करा देलक बियाह शादी। आ से देखी अखनी देखिए मौरिये ने उतारलियै हन से माथा पर से। आ देखी कहाँ धोतिया लऽ के चलि गेलै हमर साढ़ू से नहीं जाय। आँय? तऽ तू कहने छ कथी ला दुत्ती केबे ने केलह आर एगो कहलियौ दुत्ती। देख, देख, देख। आँय? ओ कते बाबू। कहे पर हम दुत्ती केलियै ना अहाँ, आ तू कहै छ तित्ती करू, हम आब जिंदगी भर तित्ती तित्ती नहीं खेलब, बुझला कि हौ, नहीं? सुन ना, हम्म? मौसा जे माइक लऽ के चलि गेलै तऽ फेर मौसी के की होतै? ये तऽ वएह तऽ हम कहि रहल छियै, एक नंबर के तोर मौसा सब खेल रहा हौ का, एक नंबर के। ताहि दुआरे हमर सरहुआइन जे है कतौ नहीं जाय दै है। सही आ हम छै। जे कहलियै सरहुआइन के हे भेजियौ, हमर बियाह वाला बात है। आ से ई एलै आ से देखियौ हमरे बहू के दफाइन के लऽ कऽ चलि गेलै। आँय? अच्छा भऽ गेलै तऽ मोटकी तू कथी लए एते कनै छीही भऽ गेलै काका दूती भऽ गेलै ने एगो आओर कऽ ले तित्ती कऽ ले है पता छै है ई भूजा है जे खरीद के हम फाकैत रहू जिंदगी भाई आब तोरा आरके विचार जे कर ओ बाबू बुझी बेलजा सर बोलू। के आय क्या निर्लजा निकल जे हमरा बहू के लऽ कऽ भागि नहीं तू गेल कान नहीं कान बुझलिए ने तोरा किस्मत में बहू है ने हमरा किस्मत में माय हम बुझ गेलिए नहीं ठीके तू कान कहला बेटी ठीके कहला रे जब पहिलुकी बहू पर ठीक से सुख नहीं भेल तऽ दूती पर कहाँ से सुख होतै दूती पर कहाँ से होतै देखलियै सब्सक्राइबर बाबू कऽ देलकै ने सारू हमर शौकमे सोहारी आ केलाके तरकारी हम अपना चलते लायल छलियै कते लोक सबके कहलियै लेहोरा केलियै जे फटलो पुरान कतहु देखियौ आ हमरा जोड़ी बन्धन लगा दू जे बाँकीके जिंदगी हमर दंदना कऽ कटतै आ से देखियौ निर्लज्जा बेलज्जा साढ़ूके अपन शौक पूरा करे खातिर ओकरा उठा कऽ लऽ गेलै आ हम वीडियो रहि गेली एना बात होइ है कहियौ तऽ।